कहलिए अपना भैया के, हो भैया हमरा ना खाली डायरेक्ट पैसा पठा देबा तो अपने मन से हम जैकेट कीन लेब। आ ई हमर भौजाई ना साइज देखलकै ना कुछो, आ यह बड़का धऽ देने ही जैकेट। देखी तो जा अहाँ के मुंह कैला फूलल हब, कथी भेल? कुछ नहीं भेल भौजी, कथी से कहू ना, कला अपने आप में बजै छै। देखियो ना हमर भौजाई कते बड़का जैकेट है, देखियो तो, देखियो तो कते बड़का जैकेट है, एते बड़का जैकेट पहिरे में नीक लगतै? ठंडी के मौसम पहिरू ना ठीक लगतै। ये रोल एक्शन। ये सुखरा अहाँ के कुछो भेल? कले ना मुंह कान फुलेने छी। नंदिनी निकलते आप बोरिंग होती नहीं कैसे। नंदिनी कॉपी किताब ल ले आ ए ए सामने दने दे। रुकू, हल्ला करे वाला सिस्टम में जाय छी हम नंदिनी के। आई महा जाय, आई महा ई गली बने जाय। हां मतलब भैया भैया हां मोहन नहीं कर दे आई दने जइए ना कटे अइला रोकबो त रोकबो अइला जइए आई आगा जइए एक सौ पर तो चली। आ कते पूछ लियो दीदी? भौजी ला तो सुनाम वाली काला मुंह कान फुलेने छी। रोल एक्शन। कहाँ मुंह कान फुलेने छी भौजी? कट। ऊपर के एक्शन के चाहिए। हां तो ठीक छली ने, ओकरा जा देते ने। बुझ गेली, फ्रेम में कटे छले। तनका देर बाजू दी है, ठीक है? ए हल्के बाजे दे बुझ ने 2-3 सेकंड। रोल एक्शन। कहाँ मुंह कान फुलेने छी भौजी? जस्ट एहने। ये ना तहाँ नहीं रहै छली। ए कथी भेला? कत पढ़ जाय छियै। पढ़ाई लिखाई घर में तो ये कैले उ पढ़ाई लिखाई नहीं करतै? भौजी आप चुप रहू, हम नहीं चाहे छी कि एक बेर जाई घर में बीती दोबारा बीते के चाही। घर से एक सेकंड लेल बाहर नहीं निकलती, जो घर में। ये भौजी जो। ये सुखरा बउआ जेठ भाई जेठ बहिन जे गलती केलकै से छोटो थोड़े ना। अब तू सब रे, तू तनका डरायल रह ना। डरे है के भैया तू बड़ सब रे। रोल एक्शन। ये सुखरा दिमाग ना हबा। रोलिंग होला के जरूरी नहीं है कि जेठ से हो। आवाज कट जाती है कुछ कुछ। रोल एक्शन। ये सुखरा दिमाग ना हबा, जे गलती जेठ करतै उहे गलती थोड़े ना छोटो कर। वही लगा के। रोल एक्शन। ये सुखरा दिमाग ना हबा यहाँ के, जे गलती जेठ करतै उहे गलती छोटो कर जतै। अहाँ एकरा पढ़े से करा रोकै छियै? हां भैया जाय दे ना पढ़े ला, गोर लगै छै तोरा। एक्टिंग करना बुआ वो ना एक बेर और कौन के कहते? भैया जाय दे तब ये भैया जाय दे ना परे गोर लगै छियो तोरा। बहिन आके अथी नहीं भाई जाय दे चलती, लेकिन मतलब भैया गोर लगै छियो हमरा पर जाय दे ना, हम दीदी लेखा नहीं करबो, विश्वास करो ना। आन के मुंह में बोली में दर्द हो पड़े। रेडी वन टेक ऑफ। रोल एक्शन। ये सुखरा दिमाग ना हबा, जे गलती जेठ करतै से गलती छोट थोड़े ना करतै, चुपचाप पढ़ जाय दियो। ठीक छै त कैमरा पकड़ा त हम कैमरा पर तकबे न करतियै। हमरा त क्लियर हो दै। एगो के जब बा गई बहिन गर्दा ना भीतर से छन्नी शहर कहला करियो। शांत। ई पहले तब कर। रोल अभी रिएक्शन में एक्शन। ये सुखरा दिमाग ना हबा यहाँ के, जे गलती मुंह का लग बैठ देख के झापर मार। अरे ना कुछ करना। एना एना है एकरा मुंह कान से कान हल्का हल्का कनित रहू ना। हम का कछ ना कछ के एना कर लियो तू दीदी पता कर ले हां गोर लगे छै भैया जाय दे पर दर रानी बोली में ना देबो। अभी है अब भौजियो पता हमरो पता। हां सब दिन मजाक ले ले लो ना। यही सब के कारण से वीडियो नहीं चली छै, एक दूगो सीन में ना कर दे। रोल एक्शन। ये सुखरा दिमाग ना हबा यहाँ के, जे गलती जेठ करतै से गलती छोट थोड़े ना करतै, जाय दू चुपचाप पढ़ लागी। गोर लगे छै भैया जाय दे पढ़, जे दीदी गलती करके और हम नहीं करबे क्या। कट। लेकिन आब मानबै नहीं। आब चुप हमरा बिल्कुल चुप। हमरा केकरो पर विश्वास, विश्वास हमरा खुद अपना आप पर भी विश्वास नहीं। रोल एक्शन। चुप, बिल्कुल चुप। हमरा आप केकरो पर विश्वास नहीं, खुद हमरा अपना आप पर भी विश्वास नहीं। हम नहीं चाहे छी कि जे दुख हमरा घर फैमिली पे एक बेर बीतलै उ दुख दोबारा बीते। ये सुखरा जे गलती कइने है ना ओइ के सजा एकरा नहीं दियो, उ त अपने भोग रहल हब। नहीं देखै छियै कि हम कुत्ता सन के दशा होय हब से? हम सब नहीं भोगी छी, हम सब भोगी छी कि नहीं? जब तक निकलू गांव से जहाँ तहाँ बदनाम, भले जात के छोट छी लेकिन मान सम्मान इज्जत के मामला में छोट नहीं रही। ई पकड़, घर में जो, घर में जो। भौजी ये समझायो ना भैया। गेला कि ना? आई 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 छोड़ दियो, आई नहीं जाओ पढ़ो। ये सुखरा कैला ये लड़की के जिंदगी हम बर्बाद कर छी से कहू त? भौजी ओकरा चक्कर में हमर पूरा घर फैमिली बर्बाद भ गेलै। आई जानी छी भैया विदेश में की कल के अहाँ के पता हवे कि नहीं? जान देवे जाइत रहे, बताओ आप। देखियो सुखरा। देखियो सुखरा। रोल एक्शन। देखू सुखरा, हम नहीं चाहे छी जे लड़की भ के पढ़े लिखे नहीं। हमर एगो ननद गलती कलकै त हम नहीं चाहे छी जे हमर दोसर की ननद ओकरा हमरा दोसर के ननद के ओकरा ओकरा गलती के सजा मिले। रेडी एक्शन। हम नहीं चाहे छी जे हमर एगो ननद के चलते हमर दोसर की ननद के जिंदगी बर्बाद होय। धिया पुता है बौआ, एक बार जे विश्वास कर लू आ पढ़ जाय दियो। भौजी हम अहाँ के गोर लगी छी, हमरा और फैमिली के केना चलावे के के बीच में अहाँ नहीं आओ। कहला कि भैया विदेश है, घर के पूरा जिम्मेवारी हमरा पर, बाहर की होई छी घर में की होई छी हमरा देखे दू। भौजी हम अहाँ के गोर लगी छी। अरे हमरा लोग नहीं दू सही हब, हम गांव में नहीं चले छी, हमरा त कही हब फल्ले के ननद है बियाह कर लेने गांव में। देखू भौजी ओहनो भी छोट जात केतनो पढ़ी छी लिखी छी त कोई मान्यता नहीं होई छी। हम चाहे छी पढ़ती तैयो मान्यता नहीं या नहीं पढ़ती तैयो मान्यता नहीं, ऐसे अच्छा नहीं पढ़ती कम से कम हमर इज्जत मान सम्मान तो बाँचल रह। हम कल पर से आबी छी भौजी गोर लगी छी, हम जितने कहै छी उतने करू भौजी। हे भगवान केना क के हमर घर के खुशी फिर से वापस चलि अतै से नहीं जाए। आई जे भी होई ना ई रचना के वजह से होई है। आई नहीं ई गलत कदम उठैने रहते त हमर छोटकी ननद के जिंदगी नहीं बर्बाद होइतै। आई सुखरा होते हंसे वाला इंसान अखन खाली रहे घुट घुट के जिए, केहनो क के ठीक भ जाई ई अवस्था। हे भगवान के दै छै छौरी मौगी के यार। रे एकरा हम बेकार ला कहले चाय बनबला, भोरे भोरे हम कते बढ़िया जाके बाजारे में पी लीती, कत से एकरा बजा देलिए। कहै छी कुछ आ समझे कुछ और। कट। आय तू दोसर से बियाह शादी करबी रे कोरीबा, ओकरा सा सा तोरो बना देब हम, बरनी से झटिया देब कोरीबा। हम नहीं निमन छियै। हे हमरा माफ करू, अहाँ निमन छी हम ही नहीं निमन छी। गय दया कथि कहै छै ना क गय? हे हमर नहीं, बाप, हे हम अहाँके गोर लगै छी, अहाँ निमन छी हम ही खराब छी। हे आ गोर लागवा कुछो करू, हम नहीं सुनै वाला छी कथू। हे हमर बाबू सोना कैला भोरे भोरे खौल गेल छी, अहाँ जब खाय ला बनाउ हम चौक दिस से कनिका घुमि कऽ अबै छी। कत कत जेबै अहाँ? हम अबै छी। हे नहीं बना करू ना, जब कुछो नहीं अहाँके कहै छी खाना बना दू जाउ। खाना बनबै ले? हाँ खाना बना दू जाउ, हम अबै छी। अहाँ बात नहीं सुन। हे हमरा माफ करू, हम ही खराब छी, अहाँ बड़ नीक छी। हे अहाँ गोर लागवा कुछो करू, हम नहीं सुनै वाला छी अहाँके बात। हे हमर बाबू अहाँ जब खाना बनाओ हम तबे अबै छी घुमि कऽ। कत खाइ ले? आ हम नहीं छै खाना बनबै वाली। हे नहीं पिताम नहीं हमर बाबू सोरा, हे खाना अहाँ बनाओ आ हम अबै छी तुरंत। रे कोरी बा कला सटिया छी हमरा में। हे जाउ न जाउ, हे जाउ न तऽ अही लए रहू हम निकलली। कोरी बा यहाँ ना पहिले कतौ से हमरा खाली एते टाका प्रूफ भा दे तोरा सिवाय त बरनी लगा झटिया देबो हम। कन आब तू पहिले हमरा ल केहन कोरी बा भ गेलै की जाने गेलियै हम। आ यहाँ के लाज नहीं लगे हवे एको रति। ऐसे पहिले कहियो त बाल बच्चा हेतै कतौ से कतौ कहतै हमर मतारी बाप केहन करनी है कन। रे एकरा कोन एंगल से समझे, एकरा कहै छियै कुछ और ई कुछ समझे कुछ और, हाँ, एक गलत स्टेशन पर जा रहल। हम नहीं करे वाला छी कथू। चाय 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 बना के दू न। बौआ देख दे रे कोरी बा दे में गुनाटी भ जेतौ दी। दिन में बच्चा बच्चा जन्माबै ला लाज नहीं बर्दाश्त नहीं भऽ रहल ये। सुनू ने, कथी कहै छी? भोर के जे चाय बना के दै छियै, देबै कि नहि जिया देबै? गई माय गई, हमरा धमकी दै छियै। कथी लागी एकरा हम कहि देलियै एक कप चाय बनबै ला, बाजारे में पी लीती से हम नीक रहितै। कतऽ जाय दिया कहै छियै अहाँ? रे तोरा शुरू कह से ला वहाँ पूरा बात।